बिहार विधानसभामे मातृभाषा मैथिलीमे अपन पक्ष राखैत डाक्टर विनय कुमार चौधरी। डाक्टर विनय कुमार चौधरी दरभंगाके बेनीपुरसँ जदयूके विधायक छथि आओर अपन मातृभाषा मैथिलीमे शिक्षा पर विधानसभामे अपन बात राखैत विधानसभा अध्यक्ष, शिक्षा मंत्रीके अलावा विधायक सब सेहो हुनका खूब उत्साहवर्धन केलकनि। मातृभाषा मैथिलीमे अपन बात करैत डाक्टर विनय कुमार चौधरी कहलथि जे हमरा गर्व अछि कि हम मैथिल छी। मैथिली ऐतिहासिक संस्कृति जेना हमर मातृभाषा मैथिली अछि। हर व्यक्तिके अपन भूमि आ मातृभाषा पर अभिमान हेबाक चाही। मैथिली भाषाके ऐतिहासिक तथा पौराणिक तथ्य पर विस्तारसँ चर्च करैत कहलथि जे मैथिली एक प्रसिद्ध भाषा अछि आ मैथिली भाषाके अलग पहचान, स्वतंत्र लिपि तथा विशाल शब्दकोश छै। मैथिली भाषाके संविधानके अष्टम अनुसूचीमे शामिल अछि। ताहि दुआरे हर मिथिलांचलवासीके कर्तव्य बनैए कि ओ अपन भाषाके व्यवहार हर सरकारी तथा गैर सरकारी स्तर पर प्रयोग करथि। आउ विस्तारसँ सुनै छी विधानसभामे विधायक विनय कुमार चौधरी की की मातृभाषा मैथिलीमे कहलथि। अहाँके बात तऽ सुनैमे बड़ा आनन्द आबै छै। हुनका प्रति आभार प्रकट करै छियनि। अपने के प्रति साधुवाद दै छी कि अहाँ हमरा बाजै लए एहि विपरीत परिस्थितिमे तहनसँ बहुत समय रहै, लेकिन आब तऽ समयके अभाव भऽ गेलै, तैयो अहाँ समय देलहुँ, ताहि लए अहाँके प्रति आभार प्रकट करै छी। हम दरभंगाके तरफसँ हम अपन बिहार सरकार के मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी और शिक्षा मंत्री विजय बाबू के प्रति आभार प्रकट करै छी कि दरभंगा में बहेरी में एकटा स्कूल कॉलेज छलै जे 52 साल से मात्र एक संकाय के ओतऽ पढ़ाई होइ छलै आ ई स्वीकृति देलखिन हन साइंस के पढ़ाई प्रारंभ करे के ओतऽ स्वीकृति देलखिन, ताहि लए हम आभार प्रकट करै छी। हम आभार प्रकट करै लए चाहै छियनि कि ओते बहेरी बहेरा में जे एकटा सरकारी कॉलेज जे छै अनुमंडल स्तरीय, ताहिमे साइंस लए प्रयोगशाला लए अतिरिक्त राशि उपलब्ध करेलखिन हन। एहिसे एकटा नया जेनरेशन बनतै, जे कि एकटा परंपरा समाप्त भऽ गेल छलै कि प्रयोगशाला के तरफ ध्यान नहि जाइ छलै, से आब जेतै ओतऽ, ओहि लए हम हिनका प्रति आभार करैत छियनि। W I T A P J Abdul Kalam W I T Bharat के एकमात्र, उत्तर भारत के एकमात्र महिला प्रौद्योगिकी संस्थान छै, जतऽ छात्रा के कन्या उत्थान के लाभ नहि भेटै छलै, ओ एतऽ कन्या उत्थान योजना के लाभ देलखिन, ताहि लए हम हुनका आभार प्रकट करै छियनि। संगे हम अपन मांग करै लए चाहै छियनि कि एकटा राज्य के ग्रॉस इनरोलमेंट रेशियो के बढ़बै में एकटा महत्वपूर्ण भूमिका निभबै छलै डिस्टेंस मोड, लेकिन एखन वर्तमान में डिस्टेंस मोड राज्य में सब जगह बंद भऽ गेल छै। एकटा ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय में डिस्टेंस मोड के पढ़ाई ओतऽ होइ छलै जे एखन बंद छै, जकरा पास अपन अर्जित राशि लगभग 1 अरब 60 करोड़ रुपया छै। अगर राज्य सरकार ओकरा अधिग्रहण कऽ कऽ ओकरा खुला विश्वविद्यालय में परिवर्तित कऽ दै छथिन तऽ एकटा एकटा काजो हेतै, उपलब्धियो हेतै, संगे ग्रॉस इनरोलमेंट रेशियो के बढ़बै लए एकटा महत्वपूर्ण भूमिका हेतै। संगे ओकरा ओहिसे जे ग्रामीण महिला जे छै, जेकरा पढ़ाई लिखाई करे में आबे में दिक्कत होइ छै महाविद्यालय में, तेकरा लए एकटा सुविधा भऽ जेतै, से एकटा आग्रह करै छी। संगे हमर विपक्ष के नेता सब जे बराबर आग्रह करैत रहै छै शिक्षा के खराब स्थिति के लऽ कऽ, हम अपन एकटा अनुभव बतबै छी कि हमरा गाँव में जे एकटा स्कूल रहै ताहिमे झोपड़ी टाइप के एगो दूगो रूम रहे, एखन ओतऽ हाई स्कूल के संगे संगे 24 कमरा के कमरा छै। से हुनका, हमरा हेल्थ मिनिस्टर नहि छथि, नहि तऽ हुनका आग्रह करतियनि रहए कि हुनकर सबके आँखि के 1 मिनट और से हुनकर आँखि के इलाज करा देनाइ आवश्यक छै। संगे हम एकटा आग्रह करै छियनि कि प्राथमिक स्तर से लऽ कऽ उच्च शिक्षा स्तर तक शिक्षक के पाठ्य योजना अनिवार्य करबाक चाही। अगर पाठ्य योजना के निर्माण कराय अगर अनिवार्य हेतै तऽ शिक्षा के गुणवत्ता में विकास हेतै। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।